हमरा तऽ एहि बाजी मांग है बुझलियै पैसा सब तीर देते सब गोरा किस्ता तो हम मंगबै हम राखबै मांग गे माय गे हमरो काम है ये हमरो मंगा दू ना हम ही मंगा दे पहिले हम अपन मांगब तब अहाँके बारे में कहब तऽ यहाँ सब कहबी नहि तऽ देतै तऽ आइ है ना से एगोरा किस्ता के अथी उठै है ना पैसा तो ओकर आइ पूरा हेतै तऽ ओकर पूरा हेतै तऽ हम लेबै आ हमरा कनि दिन पूरा हेतै तऽ अहाँ लऽ लेब गे एगो के माय पूरा गे होतै तब दुइये ने दिन लेब। के बाद बियाह है हमरा बहिन के तऽ गाँव में से लऽ लू ना कतौ से पैसा तब लऽ लेब तऽ ओकरा दऽ देब दूर गाँव घर में नहि दै है तेना हम पैसा लऽ के भागि जेबै कतौ तेहने रहे दौड़ दौड़ के अबै तऽ अहाँके घर वाला नहि कमाए है बढ़िया से तऽ अहाँ पर विश्वासे नहि है ककरो हमर साइ तऽ विदेश में कमाए है अखन ओहि ओहि महीना सैलरी नहि छुटलै कहलकै दोसर महीना के बाद जे 2 महीना के भेज देब। नमस्ते सर। नमस्ते नमस्ते। ऐसे भेज ना, ऐसे भेज ना। केना सब आदमी चलि आयल छी? हाँ, वो आरो आबे के बाकी है सर। ऐसे सर है। आइ जे उ पूरा किस्ता तीर देते ना, आइ तऽ कंप्लीट भ जेतै। तऽ हमरा मांगे, हमरा देब पैसा। अच्छा ठीक है, पहले सब आदमी पैसा दियौ। हाँ। है ना? सब आदमी राजी है। हमरा आई बाजी दऽ दू, हमर किस्ता जल्दी चुकता भ जेतै तऽ एकरा दऽ दू। हाँ सर। ठीक है, पालो पालो तो प्रत्येक महीना दिए पड़ते सब आदमी के। हाँ। अब एके बेर आदमी 10 आदमी कम से हमरा चाहिए, हमरा चाहिए, तो केना होते? दू तीन आदमी के दऽ सकै हाँ छी दू ना? तीन आदमी दऽ सकै छी। तब ला। हाँ, तऽ हमरा इहे महीना में दऽ दे। फूला देवी लिखू ना, फूला देवी। अपन अपन सब आदमी किस्ता लाओ। फूला देवी। फूलो देवी। हाँ। मनसा देवी। अथी तऽ अहीं ला है ना, बुक पासबुक अहीं ला है, तऽ अहाँ चढ़ा देब। हम चढ़ा आहे सर ढिमकी। हाँ, सर ढिमकी। नहीं, हमर नाम भी तऽ कहै ने ढिमकी देवी, तऽ सर ढिमकी कह। कहले ये? लिख दिया ला। अहाँके दुल्हो इहे नाम से बोलाबैया ढिमकी? हाँ, तऽ नाम ही है तऽ कथी कहतै? ढिम ढिमकी तऽ रहे ढिमक ढिमक तै दुआरे। ला ला, पैसा ला फूलो देवी। सर, हमरो लिखो ना झुमकी। लिखी छी, सब आदमी के नाम लिखऽ पड़तै की? झुमकी, कथी कथी नाम है? हमरा आई बाजी लिखाइए देब है सर, हमरा आई बाजी कराइए देब, लिख लिअ। झुमकी के देवी तऽ नहीं लिखऽ पड़तै ना? नहीं। कुमारी है। बियाह कहाँ होय है? अहाँ के नजर में कोनो लड़का नहीं है? हम ई काम करू कि अगो बार तोहे करू, कहू तऽ। दोसरो दोसरो गांव में किस्ता उठाबऽ जाइ छै तऽ कोनो तऽ छोटी जाइ में छियै। लड़का नहीं देखै छियै? नहि फुराइ, पैसा उठा लेलियै ओते रास, आब किस्ता होइ तऽ गरने बने छिछियाइ छै। कतेसँ कर्जा पैंच लियै। अरे पीपी छी हीरा, पीपी। हाँ। कने निकल तऽ भाय। कथी भेल? अरे किस्ता मे नहि गेल छलियै? कहाँ गेल छी, हमरा अपने नहि पैसा है, ताहि दुआरे तऽ नहि गेलियै। गई दैया गई, हम टोला में सबसे मांगि लेलियै, कहलियै 2000 रुपया किस्ता में लऽ गई, दे वाला कोई नहीं दी। जब जे दोसर के काम पड़े है तऽ पैसा लेला दौड़ले चलो, ता जब अपन काम पड़ता मंगबा तऽ कोई देबे नहीं करता। आ देखी ना, नहीं जेबै हाजिरी लगबला तऽ कहते नहीं एलैया। चल ना, एना कर ना, दुनू गोरे चल आ कहबै सर के बुझा कऽ, सर एना एना बात है, अगिलका महीना में दऽ देबै। चल ना। समझा कऽ गेट लगा, चल जाय पड़तै। ए, पैसा लाओ ना। मनसा देवी ला, झुमकी। या झुमकी के हमर आ ढिमकी, ढिम ढिम। झुमकी हे। आ गेलै सर। तार आदमी कहाँ है? सर नमस्कार, सर नमस्कार। नमस्कार। ए, अहाँ सब केना लेट करै छी यौ? के कहू, बड़े टेंशन है, पूरा टोला में बौआ गेलिया। कैला? हम दोसर के बेगरता लगै है तऽ हम जमे के दै छी, आ अखनी हमरा किस्ता नहि पूरल, ढौआ कौड़ी नहीं है। आइ केहन बात करै छी? आइ हमरा मांग है, हमरा लिए के ढौआ। आइ अहाँ कंप्लीट पैसा नहीं देब तऽ हमरा कतऽ से देतै? हम अगिलका महीना में दऽ देबै सर। ये लड्डू महाराज। ए, हम भीख मंगा नहि छी सर, देखियौ आ बनिहार छी, बोझ बनि करै छी, ओ बेच कऽ दऽ देबै। अगिलको महीना में ये बात रही कने, ई पैसा लगा के हम बैंक में बुझावे पड़ी है, आ ई सब जे किस्ता भरी है ते ओकरो से पैसा दिए पड़ी ना। ई अपना जेबी से हम देबै। ई थोड़बे छियै जे हमरा पर ओते से बजै बात छी। नहीं है। अहाँ अहाँ कहबै एकटा हमही छियै, दोसर गोरा कहतै हमही छियै, तेहने कह कह के कोई पैसा नहीं वह दै। पुछियौ, पीपीओ लगमे नहीं है तऽ कथी हम बुझाइयो देबै तऽ ओकरो लग तऽ नहि है, तऽ किस्ता तऽ ककरो नहीं। से नहीं होतै। अहाँ घर में खाओ नहीं खाओ है ना, नहाओ नहीं नहाओ, किस्ता तीरही किस्ता तीरऽ पड़त। पड़त। हाँ। तऽ नहेबो नहि करबै? आ ओहिसे हम मतलब न है, बुझली अपने ना? कहै छी नहि नहाय लए। भीख मांगू, जगह चोरी करू, डकैती करू, लेकिन टाइम पर किस्ता के दिअ पड़त। ओहि लए हम कहलियै चोरी करू आ डकैती करू। तब हम ओकर 500 रुपया नहि दही एकरा पैसा। है 2000 किस्ता ने लगै है, तो की जान गेल ह सब गोरे। तऽ ओतऽ उठा देतै तऽ ओतऽ दिअ नहि पड़तै? उठैने है 1.5 लाख रुपया तो 2000 रुपया नहीं लगतै? देखी तऽ। काम रहै ना, बेगरता लगै। तऽ सब ओहने काम है ने, तऽ दियौ ना। हमरा नहीं छै। इमरजेंसी है। अभी सर, तो ये ओकरा देखो। पैसा के जरूरत पड़ हमरा जरूरी, हम से नहीं बुझै छियै। जरूरत है, यहाँ ओकरा मांग पूरा कऽ दियौ, हम सब सपोर्ट करै छी, सही करबै। ओकरा मांग पूरा कऽ दियौ। अखनी हमरा लगमे नहि, हम अगिलका महीना ने जोड़ि कऽ हम जेना तेना हम दऽ तऽ मांग ओकर पूरा कऽ दियौ। अपना जेबी से जते पैसा छलै सब तऽ बटा गेल है। अहाँ लेने अहूँ छी, तऽ उ एक लेने है। नंबर के छी, बड़का हाकिम छी तऽ बैंक ने कहबै गरीब दुखिया है, नहि लेट भेलै तऽ कथी भऽ जेतै? बैंक से नहीं बुझी, बैंक से बुझी यौ। कहाँ बुझतै बैंक कथी? अहाँ सब जी बात बुझी है। बैंक के कहूँ दिल होय है बैंक जे तऽ बैंक करू होय। हमरा आब हम उबारू या मारू, हम अपन एहिठमन बैठल छी, हाजिरी लगाबऽ अयली है। आब जे करू नहि ढौआ तऽ सर चोर। हमहूँ से नहि बुझै छी अहाँ केना के एकरा सबसे लेबै नहीं, नहीं पता हमरा। आइ हमरा पैसा चाही। यौ केना बजै छी? लाज शरम नहीं होय कनिक अहाँके? हैं, एते आदमी के बीच में बेइज्जती होइ छी अहाँ। ए 500 रुपया 2000 रुपया नहीं जुड़े है। जुड़े। आँय? कतौ तऽ किस्ता देख केना लू लै छी तऽ ओना नहि औकात बाजू, हमरो पास दिल है आ हमरा जे लोक कहैए तऽ हमरा बड़े दुख लगैए, हमरा कनाइ लगैए। आत्मा कमजोर है, कोमल कानू, शरीर। नहि कानू। नहीं। आत्मा कमजोर है। आत्मा दिल के बात है नहीं चली है, पैसा के बात चली है। आ ई केना समूह। नहि लेलकै? कथी ई करब? नहि केना नहि कमाइ होइया। गेल छलियै मांगे ला गाँव घर, पैसो कोई नहीं दे, ब्याजो कोई नहीं दे। बुझल नहीं है तब न देतै। भाई भरि महीना कतौ कुछो कलू, लेकिन किस्ता के दिन अभी तो पैसा तैयार करे पड़े है। काम केली से पैसा देबे नहीं केलकै। एगो बात हमरा दिमाग नहि आयल सर। हाँ यहाँ लऽ चलू हमरा हाँ आ खून एक पोका बेच दियौ हमरा में से लऽ कऽ आ किस्ता में दो दियौ। हे बात हे हे बात बुझू, हमरा सबके नहीं हम रोकली आ मांग है, हमरा किस्ते नहीं पुरली। की कहै बैंक छी? के उसूल की है, इंसान के कुछो नहीं करबै, लेकिन अहाँ घर जाके जते संपत्ति होय एक खुंडा सामान बेच के हम बैंक के पैसा भर। या चल रे चल, बैंक के संपत्ति जेना है ओते कल जोड़लिए, गोर पकड़लिए, तैयो बात नहीं कोई बुझे जाय। गई माय ए! कल जोड़ला से होतै? पैसा जे नहीं तिरबे ना आ उ 1 लाख के जे ब्याज नहीं तिरबे अहाँ हाँ। तो बुझ लेब घर सब नीलाम कर देब हम। ए अच्छा कल हमरा नहीं ओते चाही। ए लाडुआ जब देवा काल में देल के मांग केलकै तऽ हम कहलियै महीने महीने देबै, देलियै। हमरा एक महीना नहि भेलै तऽ ओहि लागे हमरा एते कहतै। दोसर महीना है यौ लडुआ। अगिला महीना नहीं देने रही अहाँ। तऽ हम तऽ कहै छी ने पैसा होइते हम बैंक ने जा कऽ हम किस्ता भरि देब। आँय से नहीं चलत। लऽ जा दूरा पर भैंस है, लऽ जाय खोलि कऽ। अहाँ काल्हि तक पैसा जे नहीं भरबै ना तो भैंसो खोला जायत अहाँके। हमरा आइए चाही सर। यौ केहन बात करै छियै? लाउ अहीं ढौआ लाउ, कागज बना दै छी। ला देखू अहीं ढौआ लाउ, कागज बना दै छी आ किस्ता ओहिमे से भरि दै छी आ कारोबार। देखली ना, ई गांव घर में मूर्ख आदमी सब जो रहे ई कारोबार करे में हम बड़ झाव लग। तऽ कैला मूर्ख लगमे एलियै खाता खोलबा ला? आँय 17 टा तऽ मीटिंग रखत मूर्खे लगमे, मूर्ख सब जीत जीत कऽ नेतवा सब जाय आ उनटे मूर्ख आदमी। हम नेता नहीं छी, हम हाँ। बैंक के एगो कर्मचारी छी, हम बैंक के नौकर छियै कर्मचारी। बैंक के। हे अहाँ के बेगरता में उ देल के आखर एहन बो बोले। हाँ ये जिम्हरे खीर तिम्हरे फिर नहीं यहाँ बन, बुझलियै? जते देखल चल चल, बेगरता पूरा करै छी। आब केना होतै यौ सर? बुझियौ। हमरा की कहै छी, अही गांव समाज के आदमी है, अही गांव के आदमी हमर है। घर के आदमी तऽ नहीं है ना, आ ओकरा से केना रुपया अहाँ जनबे? हमरा आइ चाही, हमर मांग है की। हाँ तऽ हाँ हाँ कहू, हाँ हे कहू, हाँ। भगवान, पैसा धरती तब ना अहाँके मांग पूरा हेतै। हमरा से लेबी नहीं। हाँ हाँ, ओकरा घर के हम माल जाल खोलऽ पड़ै, ओकर जमीन जथा बेचऽ पड़ै, हम अहाँके पैसा आनि के देब। हाँ जाओ, हम हमरा पैसा आनि के दू, नहीं तऽ काल्हि भोरे हम बैंक अबै छियै, बैंक में रोटी बेटी कऽ देब। हमरा मांग नहीं देब तऽ हम कहि देलियै। काल्हि एतबे लेब। ओते से हमरा कथी हेतै से? मजाक करै छियै हमरा से? साली छियै। हे भगवान, हम की अहाँ से मजाक करब? ठीक है, अहाँके हम पैसा काल्हि तक बुझ पुरा देब। ओ बिया काल में हमरा मन में होइ छलै लडुआ के पीपी के पैसा नहीं दी, लेकिन सब गोरा हाँ हुजूर हाँ हुजूर करे लगले तऽ हमहूँ हम कहि अहाँ देली। सबसे पूछने रही के केहन आदमी तऽ एहि गाँव के छियै अहाँ सब से अहाँ सब बात बुझबी ना। नहीं है, 500 रुपया देने छलै घूस हाँ कहेला तै दे। देखलियै, घूस पर अभी तक पूरा बैंक के घड़ा लगा रहल है। तऽ से हमरा कहलकै ने, हमर एकटा हम है, हम 500 कमाएब तऽ केला हाँ नहीं कहब, हाँ कहब। हाँ तऽ 500 के चक्कर में अहाँके 1 लाख रुपया नहीं भेटत, जाओ। ए से अहाँ जानबै, हम कथी जानबै? हम बैंक में आके हम सबके हुला नहीं देली तऽ हमर नाम फूल दे। देखियौ, उ लड़ुआ जे पैसा नहीं देबी ना तऽ एक हम खाता तोड़ देबै, गाँवे छोड़ देबी। जमाइ गे। हाँ सर, तऽ हमरा सबके अपन अपन पैसा दऽ दू। पैसा अपन दऽ तब तोड़ब। हमर हमरा सबके अपन दऽ दे बेच तेच सब मिला के, नहीं तऽ बैंक के हम लुटा देब। देखी तऽ लडुआ केहन आदमी चलू। है। पैसा लऽ के केना करी अखन? अहूँ 500 रुपया लेने छली हाँ कहेला? नहीं, हम नहीं लेने छलियै, हम कैला कहू अहाँके? हाँ गे झचिया ही नहीं लेने छली, हमरा से झूठ बोले। सबे मौगे घुसखोर भी। वो आदमी सब रहिए किस्ता के लोन पैसा देला। ढोआ ला। हमारा ढोआ ना। उतार बाइक से। का ढोआ निकाल के काट दिया। हमारा ढोआ ना, रुके ना। ढोआ नहीं है, ढोआ ला। निकाल। हमारा ढोआ ना। ढोआ नहीं, ढोआ नहीं है। ढोआ दे ले। ढोआ निकाल के उड़ा दिया, उड़ा दिया। निकाल ढोआ। दे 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 दे। चल निकाल ढोआ। ढोआ ला। अरे दे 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 छियो, रुका ना, रुका ना, नहीं मार टांग नहीं काटा हमरा। सही गोर लग जा। कार जिंदगी के लगिया पांग बना दूं। निकालबे कर दिया। ओइ में ढोआ। हां ओ छोड़ दे। अरे, तोरा सब केना मालूम चलो कि हमारा ढोआ? चुप पे चापे रह, निकल ऐसा। चल निकाल, निकाल। पथारी ने तक सीधे चल दिया गाड़ी तकते। ओ स्टार्ट नहीं भैया। निकाल ला। चल चल। चल चलि गेल। हार मुंह बांधने बांधने सांस फूल गेल। एगो बात है, हाकिमो है बैंक के तऽ दिमाग है। कहने छलैया डकैती कऽ ले, चोरी कऽ ले। यार तो पैदा एना कर। हाँ। एहिना से हमरो दऽ दे आधा पैसा। हाँ। आ ओकरा काल्हिखन बैंक नहि जाकऽ मुँह पर ढौआ फेंक देबै। मुंह पर मारबे करबे सार के की। चल घर चल।